जाने गेलिए घुमार से त मन यो कथी सुनू ना पहिले बात। अहाँ के कहलिए घर के पंखा बिगड़ल एकटा नया पंखा आनि दियो त केला नै आनि दै छियै? हठो घड़ी तोरा खने पंखा बिगड़े हो घड़ी बिगड़े हो खरी दिमाग में कथी खाली काम है हमरा बेसी ने बजा। आयो हम कोन बात अहाँ के कहली से अहाँ खौजा गेली नै नोटा बात पर खौजा छियै हम फेन तो बजले जखने कतो निकलत बीच में टोका लागत दिमाग ने खोकी। आये एते बात केला बढ़ने जाइ छी से कहू त बात के नहीं अहाँ जखनी तखनी कोन जरूरी है काम ई काम वो काम ये कखनो आराम त दिया ना। पंखा नहीं तै दुआरे कहली ना पंखा नहीं त गर्मी में रहू आ हम जाइ छी हमरा दिमाग ने खराब करू। हे भगवान की जाने गेली आइ काल्हि मर्दवा के की भ गेलै। पहिले पहिले तो अ कहै छलै त अलंकार बुझि जाइ छलै एक बारी कुछो आनला कहै छली त चट्टे आनि दै छलै। आइ काल्हि हमर कोनो बात नहीं सुने कोनो बात नहीं माने की जाने गेली कथी भ गेल। हे भगवान आइए कते टाइम लागत अहाँके बॉयफ्रेंड के आबे ने एते देर तक हम बैठल छी। हे अबैत होते रुकू न कनिके देर जब एते पसंद हो त अहाँ बियाह करा निकलै छी त करबै उ करतै तब ने कोई अभी नहीं करतै। छिप छिप के सब दिन मिलाबी से हमरो फसाइबा। हां हम फसाबे ये भौजी अहाँ केना बजै छै माई के अथी सब मिला अबै छियै अहाँ के बहाना से अहाँ कहै छी नहीं मिलू कह के तो आइए अहाँ के मिले से हम कहाँ रोकी छी अहाँ बियाह कर लू न त केना कहलू कोई रुकू रुकू तब रुकही पड़तै ना ओकर मन होइ चाही ना कहियो बियाह करेला जल्दी। हम तो कहबे करै छी कहि कनि दिन रुकू पढ़ाई हमर कंप्लीट हेतै रे एना ओना कहै केना ठीक है चलि ले केना छी? ठीक छी बढ़िया छी अहाँ केना छी? सब ठीक छै देखै छियै भौजी के लेट होइ है चल चल करने है। भौजी के लग कैला एली है नहीं त हमरा बाबू नहीं आबती। भौजी अहाँ राजी छी ना? हां हम तो राजी छी हमरा दुनू के जोड़ी बढ़िया लगी। हां से त बढ़िया लगी त बियाह कहिया करबै? बियाह के कोनो बात है तो भौजी अहाँ कहली न ओए बात बियाह करी सब दिन छुप छुप के मिलाबी नहीं बढ़िया बात भेली ना। बियाह के समय अबै है ना त अहाँ के समय नहीं भेलै बियाह करे के? एक बरिस के बाद बियाह करबै। एक बरिस गे my ताबे हमर बाबू दोसर जने करा देते तब ए गोली मार देबे बाबू के। केकर फोन एले देखै छी पैसा ले हमरा ला फोन अभी दोसर कोई के। एक मिनट तुरंते अबै छी ला आय हम जाइ छी अखन जा कत्ता कत्ता हमरा जरूरी काम है। हे रुकू ना कनी देर ओते देर से बैठलिए फोन एले तुरंते अहाँ चिंता नहीं करू अबै छी भाई भाभी। हाय के my गे ओते देर बैसलिए एक दू घंटा एले 2 मिनट नहीं रुकले चल गेलै। एना नहीं चलती आ बुझलिए बियाह कर लू अहाँ दुनू आदमी बंधन बन जाओ नहीं त हार से बिहाट भ जाए। अब तो हमरो डर लगी अइले हमरा ला केकर फोन ले केकर नहीं उड़ गेलै 1 मिनट में आले 2 मिनट में चल गेलै। दूर चुप न हमरा अपने पीतल और अब हम कथी करै छी नहीं करै छी हमरा जरा कथी होय नहीं होय है। अहाँ बियाह कर लू चुपचाप। चलू उठू मन जरा के धो दी एगो तते मुश्किल से आओ चलू। घर वाली या बाहर वाली के चक्कर में पागल भ जाए खने घर खने बहरा कुछ नहीं फुराइए। यो खाली कते बजले चलू ना खाना खाइला गैस भ जाइत बेसी देर भूखे रह खाली कथी मारला तोरा नजर अबै छौ गे कथी तू बुझै छी जखनी तखनी सानी बोझ दे भ गेलै भूख लागत हम खा ले। हम खराब बात थोड़े कहली अहाँ के तू खराब बात हम कहू तोरा दिमाग कता हो कखनो शांत भ के रह दे ना। हम कोन बात अहाँ के कह देली से अच्छा नहीं के बाजै छी हम कता झड़कली है हैं हमहु त प्यार से कहै छलियो करके के हठो गाड़ी खाली ई बिगड़ गेलै वो सुधर गेलै दिमाग के खाली खा के ध देत हमरा। हम कथी करी हमरा कुछ नहीं बुझाया। भौजी एना केला माथा भात हगे कोनी छी तो कथी करी किस्मत फूटि गेलै कथी करी कथी भेला की कहू बाबू आगे भैया के के मैत मार लेलकै कि कोई नून पर आके खिया देलकै नहीं पता कुछो कहै छी त खाली हमरा पीटे झनक के बजे पहिले कुछो कहै छलै त चट्टे आनि दै छलै बात मानै छलै अब कनको कुछो कहै छी त मारि ला दौ भैया। हमरा त नहीं विश्वास होइया कते बढ़िया छल अहाँ दुनू आदमी के एते प्रेम छल अभी त मार के गेलै अहाँ के विश्वास नहीं होइया कैला मारल का कोनो बात नहीं भेलै छोट सी बात चले कहली चलो खाना खाइला तो तोरी पर डम डमाबे लगलै कुछ नहीं कहली हम। ई त बेसी भ रहल अब कहिया से ना करिए 2-3 महीना से ना करी, वैसे पहले कुछ नहीं करे चले। ठीक चले। ए भौजी 2-3 महीना से ना करियो अहाँ के हमरा नहीं भेलक। हम ककरा के घर के बात आ घर के बात कहबै त नहीं कहते, घर के बात बाहर गए से। ए भौजी बुझाइया भैया के वास्तव में कोनो जादू टोना क्यों क देने। सुन कहै छी एगो बाबा छै कि ओ अथी में जंगल में रहै छै चौड़ी में, बुझली ना, ओहि बाबा लग जबै त कोनो न कोनो उपाय लगा देतै। हाँ बहुत शक्तिशाली बाबा छै, चलू ना। आयो तो ककरो पता चलते त कथी कहते कि अनमोगी अपने घर वाला के जादू टोना करे। केना पता चलते? चोरा के चलू चुपचापे, काम अहाँ के काम से मतलब है ना, ककरो पता नहीं चलते। नहीं चलते, अहाँ नहीं चाहे छी अहाँ के घर वाला अहाँ के माने तने हम टेंशन में जो मर जाब, हम सुसाइड कर लेब। तो दुनिया के सोचब तो कहियो नहीं ठीक होत, ताहि दुआरे चोरा के हमरा अपन घर वाला पहले जगह चाहिए बहु। चलू चलू अहाँ के दुख हमरा देखल जाय, चलू। ओम भीम क्लीं चामुंडाय नमः। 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 बाबा प्रणाम। बाबा प्रणाम। बोलो बच्चा क्या समस्या है? बाबा हमरा नहीं भौजी के समस्या है। हमरा समस्या है। क्या समस्या है बोलो? बाबा के पास आए हो सब समस्या दूर हो जाएगा। बाबा से आशा लग के आयल छियै बाबा, की कहू आइ 2-3 महीना से हमर घर वाला हमरा दिसन तकबो नहीं करे है, जना कोई डाइन जोगिन ओकरा मैत मार लेने, नून पर के खिया देने, कुछो कहै छी छोट मोट बात के लागी पीटैत रही, प्यार नहीं करे बाबा। अच्छा चिंता नहीं करो बच्चा, आप क्या चाहिए बोलो? हमरा इतने चाहिए कि हमर घर वाला हमरा दिसन तकै, ककरो नहीं देखे, हमरा बहुते बहुते प्यार करे पहले जका। हम की करियो बोल? बाबा हो नहीं बात बुझल ह काथी? हम मैत मार दो। हम मौत मार दिया? हाँ देख हम मौत मार देबै आ कहूँ जे ओकरा दोसरो को जे माल को ने तो पगला जतौ, फिर हमरा नहीं कहे। बाबा दोसर आदमी के मारतै? के मारतै? ये दुनु प्राणी मात्रे है, हमरे ला दुख है एते। हाँ तो फिर बुझ ले तकर बाद हम मात्रे मारबो। होते बाबा हाँ खाली उपाय बता दी हमरा। होते ले बहुते दुख में छी। जय हो अग्नि देवता। एकर घर वाला के आचरा ला। अच्छा हाँ जो एकरा कुछ में मिला के खिया दिए। होते बाबा ठीक बात। हाँ ठीक बात, तू जे कभी जे कर तो घर में बाबा काम कर दी ना। हाँ पूरा काम करते, खुशी रह खुशी रह बाबा। हम खेत में अबे ठीक बात होते। ओम भीम चामुंडाय नमः। अगर जिंदगी हो हाँ। तेरे संग हो। आयो एगो बात पूछो? कहू ना। अहाँ आइ काल्हि हमरा टाइमे नहीं दै छी कैला, मतलब अबै छी आ भागि जाइ छी 2 मिनट में। जाना अहाँ बात हमर बुझै छियै तऽ पूरा काम सब छै। पहिले टाइम दै छलियै लेकिन आब नहीं दै छी। तऽ टाइम देबै ना, टाइम अबै छै टाइम देबै। आ अखनी तऽ हम देखू कतेक रौद छै, तखन हम चलि कऽ अहाँसँ में भेटल एलियै ने। से तऽ एली लेकिन अखन तऽ चलि जेबै अहाँ कनिके देरमे, हम बुझै छियै। कनिके देरमे नहि जेबै, अहाँ चिंता कैला करै छी? अहाँके जे मनके बात है सब अहाँ हमरा कहियौ। अहाँ नहि रहै छी तऽ हमरा एको रत्ती नीक नहि लगै, आ अबो करै छी तऽ भागऽ भागऽ कहिने रहै छी। दे हम अहाँके मुँह देख लै छी ने हम ओतऽसँ वापस भऽ जाइ छी। तऽ हमरा बातो करऽके रहै ने, कनि टाइम स्पेंड करऽके रहै। देखियौ से बात नहीं है। ले आ एलै। सॉरी माफ करब, हमरा जाय पड़तै कि फोन अबै है। गे माय फेर जाइ छियै? जाइ छियै हे, चिंता करू अहाँ चलि जाउ अपन घर। ला बाबू ला। के माय गे कथी होइ हमरा जने अबै बातो नहीं करी, जब ये फोन अबै तऽ भागि जाइ। देखलियै फेर भागि गेल ना। दूर हम कथी करियै तऽ कहू अहीं आब। एना कैला से नहीं होइत, कुछ करे पड़त बुझली। तो कथी करियै, अबै भागि जाइ, बातो नहीं करी ढंग से, आ जब ये फोन अबै तभिए निकलि जाइ। हम कते दिन से अहाँके नौटंकी देखने छी ओकर। हम कथी करियै, हम तऽ पागल। सुनू ना हमरा सुने माय लगो बाबा है कि छोटका पीफी बाबा एकदम चमत्कारी बाबा है, मोट मारी का मोट मारि दियौ ना। मोट मारि देतै तऽ हमर भऽ जेतै। अहाँ जे करबी से करतै, अहाँ कभी उठ तऽ उठ आ बैठ तऽ बैठ। चलू ना कतऽ अभी, चलू चलू ना भीतर चलू। चलू जल्दी चलू हे। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय नमः। ओम भीम क्लीं चामुंडाय नमः। ओम भीम क्लीं चामुंडाय नमः। ओम भीम क्लीं चामुंडाय नमः। बाबा प्रणाम। बाबा भीम क्लीं चामुंडाय नमः। बाबा प्रणाम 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 प्रणाम। बोल बच्चा ता की समस्या हो? बाबा एक बॉयफ्रेंड एकरा से प्यार करी नहीं, पहले जी का टाइम दी नहीं दे, अहाँ कुछ करियो ना। हे एकर बॉयफ्रेंड पहले जका काने ध्यान दे यानी प्यार करे नहीं। देख हमारा सब चीज के उपाय है, हम मोहनी मंत्र पढ़ के देबो, लेकिन ध्यान दिए ओकरा पर, ओकरा पर दोसर कोई मोहनी मंत्र फेर नहीं मारे तो पागल भ जतो। हेते बाबा। अब तो ठीक है। ले हम लिए। हाँ ले कुछ में मिला के खिला दी है। होती बाबा गोर लगी सीधा। बाबा प्रणाम प्रणाम प्रणाम। चामुंडाय नमः।